ओ बाबू भैया भैया। हाँ, के छी रे? एने सुनो। घूस घास साफ करे छियै कोरे दीदी छ के। सुनो ने, पड़ा निकल जेते तब बाबा। की बात छियै रे? बाबा बाबा। दारू दारू पी गेली रे? पेट में दर्द उखड़ गेलो हो। पेट में दर्द उखड़ गेलो? हाँ। की खेली रे रे? कहाँ कुछो। हम्म? कुछो ना। गेल दी कतऽ? मैं ओकरे साथ गेलियै, पिंटू के साथ। आँखो देखै छी मुनै ले छौ रे। पेट में दर्द छै खोलो। उतरबड़ियो टोला देश गेल थी? हो, कने कने लए गेल रहे, भगवान नहीं जाने। केकर संग मरही? पिंटू आ गए। पिंटुआ के संग में कथी ले गेल रही? वएह लए गेल, कहलकै चल आबै छी घुमि के। र र र र, डॉक्टर के फोन करे दी बेटी छो। बाबा अब्बा गे। आराम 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 आराम। कतऽ से तोरा देते रे? आओ अब्बा अब्बा अब्बा। हेलो। अब्बा अब्बा। डॉक्टर साहब। अब्बा अब्बा। ए ए, छोड़ा के दिन भए गेलै हो। अब्बा। कतऽ से आबि रहल छ? अब्बा ओ बाबा। बोखल फूल न। की भेलै रे, फोन करने रहे? हाँ, हे तखन की भए गेलै? अब्बा। की भेलै रे? चेक करह तऽ। हैं, की होइ छौ? दर्द उखड़े छै। कतऽ ने? एहि पेट में। कनि नीक से देख। अब्बा। दर्द होइ छै, रुक रुक रुक, देखै लए दे, देखै लए की। मोबाइल फूल दे, मोबाइल फूल दे। कनिटा हटा दे कपड़ा। अब्बा अब्बा। ई तऽ गड़बड़ पथरी लागे छै यहाँ। पथरी लागे हाँ, छै? यहाँ लागे छौ, ठीक नहि होतो। हाँ। एकरा पूर्णिया लए के जो। पूर्णिया जाय पड़ता है? हाँ, दिखा। कते खर्चा पड़ जेतै पूर्णिया में? खर्चा तऽ पूर्णिया लए के जो, वहाँ डॉक्टर बढ़िया सब छै, वहाँ जाके बतेतो तोरा कितना खर्चा भए सकै छै। अब्बा लेकिन अखन- ठीक भए जेतै, दवाइयो से ठीक होइ छै। हाँ। आ नहि होइ छै तऽ ऑपरेशन तनि मनि करै लए पड़तौ। अखन टेको कहाँ छै? दवाई तत्काल लए ले जाके पूर्णिया में। ई सार तऽ जानि बुझ के दवा बीमारी आनै छै, जानि बुझ के। अरे केकरो पता रहे छै? अच्छा। पर लए जो पूर्णिया। पूर्णिया लए जाय पड़ता है? हाँ, ठीक भए जेतौ पूर्णिया में, तुरंत जे लए के नेने जो आइए। अब्बा। अच्छा, हम लए जेबै। हाँ। फोन करै छियै से विचारि लै छियै। हाँ, और कतौ दर्द हुए छै? नहि हो, पेटे टा में छै हो। अच्छा, ठीके छै, भए जेतै, ठीक भए जेतै, नेने जो। करल धरल तऽ नहि ने छौ? खइयो पिए के मन करै अरे छै? ओकरा ओकरा की भेलै अरे? हे देखै ने, पेट में दर्द उखड़ गेलै। पेट में दर्द जे बढ़िया झाला ने पूजा कर ने। पूजा करे तब ने पड़तै। बढ़िया हेतौ। ओना तऽ खतम भए जेतौ। खतम भए जेतै? तऽ। एक एके रे भए छै हमरा। एकेटा भए जेतौ, नाम देब भक्ता ओझा के, तब पूजा कर। कैल भेल छै गे? तब कैल छौ तीन। हमरा शंखा बुझाय रहे सार ऊपर उतरोरिया टोला गेलै रहे, हमरा ओ तखनिये शंखा बुझाय। 5000 टका लेतौ पूजा करे में, कर पूजा। पूजा करे पड़ता? हाँ, करे पड़तौ पूजा। कोन भक्ता निगर छै के? जन हो जे ने बढ़िया भक्ता के कतऽ छै। अच्छा, रोकते हेर के लाबै छै। खइयो पिए कुछो मन करे छौ रे? नहि हो। उल्टी उल्टी नहि ने करबिही? ओकरा पेट में ज्यादा दर्द छौ। ज्यादा दर्द छै? तब ले जो। अब्बा। अच्छा, देखै छियौ रह। किस्मते जरि गेलै, कोइ सार नहि आबै छै, सुनलहन? बाबा हो। देखन तऽ लागे फसलै, देख देख देख, के छियै? हमे छी संदीप, बाबा से काम छै। के छियै? गोर लगै छियनि बाबा। खुश रह, खुश रह। के छियै रे? हम संदीप। संदीप रे? हाँ। बाबा, ढेर दिन पहिले रे। ओ 1.5 दिन पर काम पड़ि गेल हुन। केना मन पड़लो तोरिया रे? ओ हमर की कहियौन, बड़ा हालत खराब छै हमर। छोटका भाय के मोन खराब भए गेलै। की भेलै रे? ओ पेट में दर्द करे छोरा लागै छै, ओ क्या देलकै। डॉक्टर लग नहि लागल हन? डॉक्टर लग पहिले तू देख लेतियो तबे ने, तोरा पर हमरा विश्वास। तब आ बुढ़ियो सब हमरा कहलकै कि गाम समाज के पहिले घर देखनी पड़े, घर बुझी तोरा नाम पर कोनो पूजा करे छै बढ़िया। हमरा छोड़ि देलियै, नहि जाय आबै छियै अब, सुनलहन? बूढ़ सूढ़ भेलियै, नहि बुले सकै छी। टिकट दुलरबा भए भरि दिन संग मे राखै छै एकरा उठबै बैठबै खातिर, देखै छै? जनन आइ जे देख जान हमर भाय के सवाल छै कोनो। तऽ करभन तऽ आब नहि मानभन, जाइए पड़तै, खर्चा पड़तौ लेकिन। आ खर्चा कर देबो ने हमे, कते खर्चा लेबो? खर्चा तऽ पहिले तोरा 2500 टका दै पड़ि जेतौ। 2500? हाँ। और? कबूतर एगो चाही, 1 लीटर 1 गैलन दारू। बस। कबूतर दारू। चढ़ेबै रे तब ने उ मानतै गोसाइ, ओना थोड़े मानतौ जब तोरे घर में खेल हेबै कोनो। दारूओ कबूतर चढ़े छै हो? दारू कबूतर काटि के चढ़ेबै ने मांस बना के रे। अच्छा ले, और? गोसाइ आबै छै, दारू कबूतर खोजै छै। खोजे छै। नहि देखतौ तऽ फैल भए गेल। हमरा तऽ आँखि खाइ छै, झूठ बोलै छै, हम की जानी ई सब बारे में और? तब 5टा पंजियार रहते संग में, ओकर भोजन उजन के व्यवस्था करे एकटा पड़तौ। हमहूँ एकटा आ उ तऽ करि तू देबै। तऽ रहबे, तू ई रहबे 5 के करतौ। बदला तू 10 गो लए के चलियो, लेकिन ना, हमर ना, काम कर। 5 टा कर सुनले ना, पहले टका लेकिन 2500 पहले लागतो। आ 2500 टका दए देबै तोरा। हाँ, पहला 2500 टका दए देबै के बाद पूजा चालू, जो सामान तमान लाबि के राख, साँझ के पूजा शुरू कर दै अच्छा छियै। ठीक भए जेतै ने? बे पक्का गारंटी हम लै छियै, फुल गारंटी। तू जो ने एलन तऽ जो। जय हो गुरु हाँ, महाराज। जो आबै छियै हम शाम में। पैसा लेकिन राखियो ना हाथ में। ठीक। नहीं तो बाद में कहीं नहीं देबो हम। पार्टी पूरा छौ। झीट लेबै तऽ। चल चल पहले। ओते जे छै हम बोलबो कम डिट्टो मिलै है, कोई कुछ बड़ा धप जान बुझल ने? ठीक। नहीं नहीं, सब खा के चलि जेबै अपना सुनली रे, चिंता मत कर। आबि गेल बौआ। हाँ। आब सब चीज शुरू तैयार। छै। सब चीज तैयार। चलो। चलो चल चल चल। चलो चलो, हम थोड़ा कने आबै छियै। ले ले लग गया लग गया, हे सब कुछ करल छै या। हाँ हाँ हाँ, या बैठ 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 बैठा बैठ बोला रे। भैया सब राख राख बाप, पूरे सीरियस भए गेलै तब तू हमरा लिंग गेल। सीधा हो। सीधा हुआ। के छियै हो? बढ़ा आगा बढ़ा आगा बढ़ा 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 अरे घुमा के बैठा ने रे, उल्टे घूमबै छी। अच्छा ले। सीरियस भए जेतै तब तू आबै जेबऽ हमरा लग, हाँ? ओ हमरा नहि रहे पता हो बाबा। देख मैट आर लगेने एलियै। सीरियस भए गेलै तब गेलै हमरा लगी, बोला तऽ। हला हला मंत्र दऽ, मंत्र दऽ। पान मंगा, पान मंगाबो। ए, पानि दे रे। एक बेर देखन की भेलै। नहि खेबै चावल हो। चावल ले तोरा नहि खिलेबै, स्थिर हम। हला बाबू। नहि खेबै हमे चावल। तोरा नहि खियाबै छौ। सीरियस भए जाइ छै तब जाइ छै सब लाबै लए, हमरा तऽ सम्हाला सकता है ना हम कोई? खेला बाबा, जल्दी खेला। के बड़ा बुरा स्थिति छै ओकर। भैया ओ अरे शांत रह, शांत रह, देखै छै तुरंत भए ठीक भए जेतै, ठीक जेतै। भए जेतै रे। बढ़िया से बैठा, बढ़िया से बैठा, ध्यान राख बाबा पर। की नाम भेलै ओकर? आ एको नवीन हो। वाह वाह। देख रहो कनिटा। वाह। अरे बाप रे, तीन तीन धरना छौ रे। तीन तीन टा। तीन तीन धरना छौ। अरे बाप, कनका छियौ? पूछ ना कतऽ गेलो। नहि, दुई आदमी साथ गेलियै। पूछ कतऽ गेलो। दुई आदमी साथ गेलियै तऽ जेतै। दारू पिए रहो, दारू। दारू? हाँ, दारू पिए रहो। टॉप टॉप। मधुपुरिया खा, मधुपुरिया। दारू नहि पिलियै ये। दारू पिए मरा भेलो। ला, ला, कर दे। छोड़े। नहि बा। के देखल लो तोरा खेते रा, पूछ तऽ। के खेने तो देखल हो रे रे। मचान भोन ये ढेरी लोग सरे। तू ककरो कोन खा लै छै, ककरो कोन जा के पूजा खेलो कनिटा। चलो चलो चलो, लाठी केने राख दो। वाह। ला शर्ट खोला कर। जल्दी देखो। ए पकड़ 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 ओने से। तोरा हो पंजियार। वाह वाह, बर्दाश्त नहि तो ना हो। शांत रह तू, ठीक है ते ही मेरे मार के लिए ना। सब आबि गेलै की? सब दुख दूर। वाह, पंखा नहि छौ। पंखा किए ते हम एलियन रे, साइड देख लेबै हम। भैया देख नहि खुलै छौ। नहीं नहीं नहीं। ना ना भैया खोल। 500 टका मे दिन किनिए देलियै। पेट में दर्द छै। पेट मे छै हो। दर्द करै छै, ई साइड हो। अरे सुना, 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 सुना। बैठ ना। सीधा सीधा। ये के लाठी में सब तू खत्म भए जेतै। ला ला जल्दी करो। वाह। एक ए, देखी के गाड़ी छै। अरे नहीं अस्थिर अस्थिर। लो तो गाड़ी छै। वाह। ठीक करे छोड़े। ठीक करे छै। पकड़ हाथ पकड़। वाह। वही ठीक अभी बोल। एना होता है। देखी। मार तो ई होता, मार तो। वाह वाह। ला पूरा दखरिया लेलकै है, पूरा दखरिया लेलकै। अरे बस सीधा करबो तब ना ठीक रहता, सीधा कर तब ना देखता। नहीं नहीं करे छै, जल्दी करो। सीधा कर राख, बैठा राख। अरे बढ़िया हे खा। देखी ने भगता जगता से। खिलबा एकरा, खिलबा। ओकरा समझाबै छै नहि खिला तऽ ओकरा। बाद में चलि जाइ छै। हाँ, ठीक बात छै, ठीक बात तेरा। देखो ई पंखो। तब बुलाओ बुलाओ, पानी पियाओ। ए देखिए, ए देखिए। ई तऽ कहि छै। लगै छै, एहि से हाँ, तऽ अरे ए, कोतना खिला ना ओकरा, कोतना खिला कोन ना। रे, कोन रे? अरे तो ए कर दू। चलो। दाँतो काटि लेलकै ओकरा। आज अभी धरने छै एकरा दखरिया। जो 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 बोली तो एक बेर। चलो बोल, उठ उठ। बोला बोला बोला। छोड़ दे, छोड़ दे, अपने ऊपर छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, चल उठ। बोल रहा, पानी पिला लावा ओकरा चल तेजी में। हला हला पाला। जो। हम्म ए बढ़िया से बोली ना रे। हे पानी पिलवा, हे पानी पिलावा ओकरा। ए पानि पीहिन, पानि पीहिन। अभी देखबै घुरि के। हां, ठीक भए गेलै, ठीक भए गेलै। लेना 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 बकरा। मन हलुक लागलो। बोला तुम बोला। नहीं बैठो, जल्दी बैठो। बैठ बैठ। भले कुछ आराम छै, आराम बुझे छै। आराम के बुझेते हो भैया। हम्म। दब दिल के दलखन और दर्द उखाड़ पर उखड़िए रहो। उखाड़ नहि देलियै, आराम भए जेतै। ठीक। जर में सटल छै, दरद सटल छै। हे भगवान। रापे रा। हम्म। गई सागर, गई सागर। देखी उड़ा मारे। ले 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 कर दिन। अब कर। उघाड़ उघाड़। टैंग टैंग नहीं करो। उघाड़ दू ना। ए बे मां कथी रहल? हां बोला। दबा फूक मारा, लंबा फूक मारा तक। टैंग नहीं करो। आई गे। शांत की रह, करे शांत छै रह, यौ? शांत रह, हम्म? शांत रह। अब दांत काटे दे हो। दाते कटल करे। अब उठ उठ। हला। मुंह धुआ, मुंह धुआ। ए भोरे धुले छिए। ए ओकर मुंह धोबे ने दे रे। उड़ा उड़ा उड़ा, हटा हटा हटा। हां ठीक बात, हटा। ठीक भाई। उठ उड़ा, ठीक बात सही। चल बोल भागले ना। ले दुआ बोला सागर उड़ा। बाबा आप भागले, आप खाना पीना? हां खाना पीना बस जल्दी करावो, निकलबे शाम पड़ले छै, पूरा अन्हार में गिर अच्छा, तिर बाबा। हमर आँख ठीक नहीं है। ओकरा करा के ले छै। दाना थरिया सुनला। पैसा दे। अरे ओकरा बोला न ऊपर से ते। अब ओकरा अखन ध्यान दो यार, ए करे गेली छोड़ा रे। ओकरा परेशान ओकरा कही। तो तो बैठ ना। भुगले रहबी तू। अरे ई ई कहिल बढ़ता है ना। तब दुख तो हमेशा खबे ना, ई जब दुख खेल के दुख तो घरे में रह जतो। दुख घरे में रह जेतो। हमेशा हम दुख खा ले, दुख खा के हमेशा जीवे। मोरिए से भूखल छै हो। ओकरा अलग भोजन बना दिया ना अलग से। उठ। उठा। बैठ जा छी दुख तो। खेते तो घरे में रह जतो ना। दुख तो खा हमेशा लिए या। हां दारू दारू का रख ले। दारू छै, दारू। हां मंगा मंगा मंगा। खा ले हम इसको, सुन ले ना। हां बस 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 अपना ना दिए। पानी का ले, कुला ना कर ला, कुला कर ले दिया ना। भंडार नहीं करबो। हम्म, दारू ला। ए गिलास दारू भरो। से भंडार करबो, पहले पानी मंगावा ना। पान दल के रे ले ना ना खावे तो हूं रे। ई पान वाला। गलास में दे ना गलास। हां हां ई पान ई दारू। दा। के माल दिन बाबा सुखा बढ़िया से पियो। प्योर छ ना। हां। बस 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 बड़ आराम से भाग। भंडार करो, भंडार करो। हेम हेम दनियम पानी बस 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 कुला करके आवल हमरा बगल। हम बगले में जाके आला। ना, ना, कुला हो। बगल हो गिरबे। बा गिरियो परबे रे। लगा। एक लगवान। माल छै बढ़िया। माल पावन है। पग लगा। पटियाला पग लगो। लगा दो फोन। तहु लगे। ए तू न छुई, तू न छुई, रुक हमरा अपने काल होए। अरे वाह। देखो बाबा ठीक छ, तखन लगेबो। अथी कबूतर के पीस को ने छोड़ना इसमें सब खा देना। एक धरो ए बे। ए तू बच्चा से कम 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 कर ले। ना दही बराबर दही दो, दही। नहीं वो गिर पड़ के बस, रास्ता में। बस, बस, बस। उठा लियो, कतना वजन छी। चल, ए दुइये पे और लागतो बस। सुन, सुन। फोन ते जिम रात भेलै रे। एक पैक हमरो दांत जत। ना तब दुख त थे रे तो सुन ला। हमरा अलग से मंगा ले तू। पूरा हो गेलै। टेस्ट करो, टेस्ट करो ए बे। ए टेस्ट छोड़ हटा पी। चल। कितना ला ना। अरे वाह। पूरा हार माल। और हाथ छै। देखियो वो छेड़ नहीं दिया। कते मिललै? चले घरे खेल चल। ले उठा हम दारू रे। बच्चा के पेट में दर्द है, जे कोन गोसा खेललकै या 5000 टका गैन लेलकै। नहीं बोली नहीं बोली। अरे दुख खा रहल छियै अभी। भगत के डर से लोग तर में रहतै। अभी ठीक दुख खाइए रहल छै नहि अभी। खेले दर्द दुख लगल। खा के चलि जेबै, उ ठीक भए जेतै, नहि हेतै ठीक तब ने। ठीक भए जेतै। ठीक भए जेतै, दुख खाइए रहल कहि छै। दे छै ठीक भए जेतै के। आ कोन नहि, नहि, टका भए अपने गैन लेलकै। विश्वास नहि रहै, कथी लए होलै हमरा? भाई ते नहि खेबे ने करबै, इलाज हेतै करंग नहि, नहि, भए जेतै, भए जेतै, भए जेतै। गरम भए नहीं बोले ठीक है। नहि, पूरा ठीक हाथ नहि धोअ भेलैया, बच्चा के पेट में दर्दे होइ छै। लहरो दै छै। लहर दै छै, दर्द होइ छै। आ टका 5000 गैन लेलकै तुरंत। हमरा ककरो पर शंका हो भए जाइ जेतै, भए जेतै, भए जेतै। ई वजह ए खेलिए दू नहि खाय ले के छोड़ा तऽ बैठल। झप झप दुख खान है ओकरा ठीक हेतै। खाइए रहल छै, भए गेलै, हमरा से गेलियै उ ठीक भए जेतै। तोरा चलि जेबो तब। तब उ लए के जेबै ने। जल्दी करो तऽ। जब तक रहबै ओतै नहि करतै। अरे वजह ठकै छौ। नहीं गे, नहीं नहि, ठकै छै। तब ठकै। चल भए हम निकलबै तऽ ठीक भए जेतै। जल्दी जा जा तब। रुको ना। धन टका धन चल ले टका ले। टका दो, टका दो। टका ले चल निकलबै धन बढ़ियां जल्दी। देखक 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 बढ़ियां। अरे देख लेलियै। भाई ते भाई हमरा दुआर से निकल लिए के काम खत्म। तब भए गेलै पूरा निकलियो। लाठी ले लियौ रे। ए ते सर। कुटी। हां गरम छै चलो। चल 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 भाग भाग एतऽ से भाग नहि तऽ फेर से। नवीन ओ एने आता। आब छूटि गेलै हेतै गे। नहि, दर्द होइते छौ। केना भांजो रे? भांज केना रहतै, दांत तांत काटि के बर्बाद कर देलकै, पेट में लहू गाड़ि ओहो गाड़ि देलकौ। जोर दर्द उठै छै। आराम भेलो? नहि हो। नहि भेलै दर्द लड़ा। आ तखन छी पिटाबै रे, आब कहाँ छी पिटाबै छी तो? जब दाँत काटि लेलकै की पेट मे। करबै, 24 घंटा दर्दे रहै छै। हमरा जे बीत रहल छै हमरा बीतै छै ने। बीते छौ। तब ठकि तऽ नहि लेलकै? ठकि लेलकौ। ओकरा बोला फेर से चलि देखा। गेलै? फेर डॉक्टर बोला एलो, ने। डॉक्टर एलो, डॉक्टर के घुरा देलको। हँ, जे कते सन में टका। तऽ ओ ठकै के मन रहौ, ठकि लेलकौ टाका। हमरा ठकि लेलकै की? तऽ ठकि लेलकौ। चार बुढ़वा टका ठकि लेलकै हमर की? टाका बहुत ठकलकै। हम्म ठकि लेलकौ टाका। अबरी तो घाड़ मचा देबो ओकरा जते मिलते। देखिए ये अभी जो देखें आप लोग, ये कैसा अभी ठका है भगत सब। हम लोग बिहार में सबसे मेन वजह क्या है? अंधविश्वास। हम लोग अंधविश्वास में पड़े रहते हैं। कोई भी काम करने से पहले हम लोग सोचते समझते नहीं है। डायरेक्ट कहाँ जाते हैं? ऐसे ऐसे ढोंगी भगत के पास, ऐसे ऐसे ढोंगी झाड़ फूक करने वाले ओझा के पास। लेकिन इससे कोई कुछ होने वाला नहीं था। इनके पेट में पत्थर था जो आप लोग देखे। फिर भी झाड़ फूक कितना किया, खाया, बोला कि हम दुख खा रहे हैं, फिर वो दुख नहीं खाया। वो ढोंगी था, ठगने के लिए आया था और ठग के चले गया। तो इनका इलाज कहाँ होगा? डॉक्टर के पास। डॉक्टर के पास जाइए, पहले डॉक्टर से चेकअप करवाइए, क्या बीमारी है, क्या हो सकता है, किससे ठीक होगा, किससे नहीं। अगर डॉक्टर से नहीं होता तब जाके जो अंधविश्वास, पहले डॉक्टर से